ने पोर्ट्रेट मोड में ऑन कर सर कौन सा इमेज पोर्ट्रेट ये ऑप्शन भेल कितना है यार नहीं मिलेगा भी यार कितने का है। अरे राम पूरा तो पर गया अद्भुत मिथिला खोल के फेसबुक पर शेयर कर खाली कैलेंडर में ऐसे पड़ा है अद्भुत मिथिला यूट्यूब और चार बंडल और है इसमें डिस्काउंट करा पड़ा था 199 में। हम की करो हम जे कहू फैक्ट कहा तीन हिस्सा बेसी नहीं वही ना चल रहा था और हमरा एम बावन का जहां दोनों करबे हम चल ले निकल के परसों कर लेंगे ना। अब तो कैमरा पकड़ो बजे हे महिमामयी सरस्वती माँ, हम मतिमंद महाज्ञान, हम करवध मूक छी जड़वत छी अक्षम गाबी कोन गान। मंजुलतम स्वर वीणा वादिनी वागीश्वरी हम काक समान, सर्वमयी स्वच्छंद विहारिणी दिशाहीन हम छी अनजान। नमस्कार, प्रणाम सब गोटे के। अद्भुत मिथिला लाइव में अपने सभक स्वागत अछि। हम कुमार विकास अखन खड़ा छी विश्व पुस्तक मेला प्रगति मैदान में और श्रीमती सविता झा खान जी के द्वारा एबरा जे छै मिथिला मचान मैथिली मचान के नाम से अपन सभक centre for studies of tradition and system J organisation छै से मैथिली मचान के आयोजन केने छथि और एहिठाम मैथिली के एकटा मैथिली साहित्य के प्रमोशन के लेल एकटा बहुत बढ़िया मचान जे छै से अपना सभक बीच उपलब्ध अछि, जे हमरा हिसाबसँ ऐतिहासिक हैत। और प्रगति मैदान में विश्व पुस्तक मेला 2018 में ई एकटा जे छै से ऐतिहासिक स्वर्णाक्षर में लिखल जायत। और हम कनि एक रति दर्शन कराबै छी। स्टॉल नंबर छै 389 389 और एहि पर लगभग सब गोटाके जे छै से जे जे जिनका जिनका लगभग पिछला एक महीनासँ फेसबुक पर हम वॉच करैत रहौं और सब गोटाके सब मतलब एड्रेस में भेजने रहथिन, सबके व्हाट्सएप के ग्रुप के माध्यमसँ, फेसबुक के माध्यमसँ, विभिन्न सोशल साइट्स के माध्यमसँ सब गोटासँ आह्वान केने रहथिन जे लेखक छथि, प्रकाशक छथि, सब गोटा अपन अपन किताब अपन अपन पोथी एहि मचान पर जे छै उपलब्ध कराबी। ताहिके लेल सब गोटा अपन अपन पोथी सब उपलब्ध करेबो केलखिन, बहुत गोटा भेजने छथिन आ बहुत सारा जे छै से पोथी सब उपलब्ध अछि। और काल्हिखन एहिठाम लगभग 11 बजे के बाद जे छै से एकटा इनॉग्रेशन हैत और शायद शिक्षा मंत्री आबि रहल छथिन, ओ इनॉग्रेट करत और तकर बाद जे छै से एहिठाम शुरुआत भऽ जायत विश्व पुस्तक मेला 2018 के लेल। और अपने सब गोटासँ आह्वान जे अपने सब गोटा आबी एहि मचान पर और मैथिली के जतेक बेसी से बेसी प्रमोट है एहि माध्यम के द्वारा, एहि मचान के माध्यम के द्वारा से एक बेर सब गोटा जे छै जरूर करी। और हमरा सबक बीच अखन फिलहाल जे अखन centre for studies centre for studies of tradition and system के जे अखन मतलब ऑर्गेनाइजेशन जे चलबै छथिन ओकर जे अखन मुख्य छथिन सविता झा खान दीदी छथिन अखन हमरा सबके बीच। हम दू शब्द हुनका से जे छै से राखै लए चाहै छी। दीदी, सबसँ पहिने तऽ अहाँ सबके बहुत स्वागत अछि जे प्रयास कयल गेलैए मैथिली मचानके। मैथिलीके एक्चुअली अस्मिताके प्रश्न छै जे जहन सब भाषाके प्रतिभागिता रहै छै विश्व पुस्तक मेलामे तऽ मैथिलीके किया नहि होइ, ओहि विचार सङ्ग ई शुरू कयल गेल। पिछले साल हमरा अमितानन्दके जे छै से ई प्रश्नसँ हमसब जूझि रहल छलहुँ हेँ आ तखने ई जे छै से विचार कयल गेलै जे नहि अगिला बेर जे छै से ई जरूर हेतै। तऽ विचार 2017मे जन्म लेलकै आ 2018मे फाइनली जे छै से हम और हमर ट्रस्टके जे सह संस्थापक छथि अमितानन्द, हमसब दुनू गोटे मिलकऽ जे छै से एहि विचारके परिणति तक पहुँचाबैमे सफल भेलहुँ हेँ। अपने सबसँ आग्रह और अपेक्षा सेहो जाहि स्पिरिट आओर जाहि भावनासँ हम दुनू गोटे आरो बहुत सब गोटे हमरा सब सङ्गे, जेना एखन प्रवीण जी छथि, विकास जी छथि, उत्पल छथि, हमर बहिन इंदू छथि, ईसब सब गोटे हमसब एखन हमरा ख्यालसँ पूरा दिनसँ एक एक व्यक्ति जे छै से ठाढ़ भऽ कऽ एक एकटा किताबके संजो संजो कऽ गाम गामसँ आयल किताब सबके सजा रहल छी आओर अहाँ सबके इन्तजार कऽ रहल छी। आबियौ आओर एकरा वएह डिग्निटी आओर वएह अस्मिता जे छै से